अरे कनी एकरो लगा देन भौजी के गाल उदास लगे छौ। लगा दे जरा ना। अहाँ के बेटा नहीं है से हमरा खेले। हां त बेटे त हम आते सब बच्चे त नहीं भेलै तोर मन के छोट है सब छै दियादनी छै। भेलै आब कते लगबै छै हमरा नहीं लगाओ बेसी। जी अने सुन न रे तू गाबी ने भुसकुला आदमी त कहे ना तू। हम त कहलिए ना। हां कहे ना हम साँझ में खेलबै। आ बिसरि गेलियै त तू कहि न। कहियो न माय अहाँ बड़ रुचगर चहटगर गाबि रहल छियै। सरारा सजनी सरारा सजनी सरारा सजनी सरारा सजनी कौन महीना में बरसै न बरसै फागुन में रंग रसा रसा बरसै फागुन में रंग रसा रसा बर भेला। हां भए गेल ना। अहाँ कहै छी रंग बरसै। हां त फागुन में रंग बरसै छै होली में। अना कहै छै रंग बरसे भीगे चुनर वाले रंग बरसे रंग बरसे भीगे चुनर। हमर घर वाले हंसै जो कोई ये छोटकी आबी माय बुते नहीं बाबा के दीदी किछो बुझाबे नहीं करे हमरा बहुत काज ये रह दिया। चलू ने बाद में रुकू ना रुकन दे रुकू। आ त यार गाबै छै गीत ना हम साँझ खेलब ना। सुनू ने कनी खेल लिया तब जाके जैसे शाम में फिर रंग वाला खेलब। आओ ने आब कनी हम चल जेबै नहाय। देखै छी तू आज जतै में ना कनी खाला माय भगवती के गेलखिन नहीं पहिला हो त हम आबै छी तू उ ई काल दियो। आइ जे छै से घीच के लाउ। आ रुकू ना ई काल दियो ओकरा उ ई काल दियो तब एकटा कहि ना। हां ताके रंग बाप रे कहू कहू वहीं कहू नहीं ना कुछ गाइयो बुआ गाइयो। ई सीख के एलै 10 दिन से छलै रहल सहल। हां गाम में थोड़ा समय सीखै छलै रहे। गाइयो ने बुआ गाइयो ने। कहे रंग बरसे भीगे चुनर वाले रंग बरसे। भैया और कोनो काज नहीं होते यार। जब जल्दी ठाकू ना कन्या कन्या दिन केहन कुदिन भगवान जाने छै। आज देखियो आइ होली के दिन छै सब कन्या खुशी में छै खुशी मना रहल छै। लोग जे छै से रंग खेलतै तते अपना घर में आई बेर खुशी मना रहल छै खुशी आबि रहल ये ना। आउ ने कन्या छोड़ू ने आउ ने कते my पूरा ना कन्या आब तू हम चल यौ बुआ यौ कन्या के घीच के लाउ ने यौ। आ तब फेर जे छै से खाना उना खा के तब रंग ढारै लए। हां रह दै छी आब बाद में बनाबै की। हां खाना त बना दे हम लाए चल जेबै। आउ ने ये हां आउ हम जाइ छी किछ किछ और करै छी। पिचकाली दे ने पिचकाली दे ने पिचकाली दे ने कनिया के गो। हम बड़ खुशी में छै बौआ पैसा पठा देलकै बौआ जे सामान लावलकै। सुनू ना एहन त कोकरो अंगना में नहीं हेतै खाली। कह ने कनिया पिचकारी किया लेने छी? साँझ खन होली खेलै छै लोग अखन तक साँझ के मन त हलचल भए गेल। माय लिया ये हम नहीं नहीं ना के रंग बाप रे बाप अखनी रंग नहीं छै बेटा छै। हां जा रंग नहीं छै मे नहीं छै अखनी रंग साँझ में छै ना घोरब या तब जाब। हां फुकू मुंह भागी गेल बाप रे। अच्छा एकटा गीत हम गाबै छी। हां बाबा रिहर्सल में जहां सिखलियै हन हिनका सबके छोड़ दी वहां चलू घर वाला हम चल ले चल नहाय ल। हां अखन नहाय छी माय थोड़ा कन बैठू ने हमर my अखन केना जे छै से देखिए रुकू ने my. हां बैस नहीं ये कनिया आइयो ना आइयो ने बौआ जे छै आइयो ना आइयो ने आइयो ना रुकू हम गाबै छी। हां सरारा रा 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 गिड़ गिड़ पर सरारा रा सरारा रा सरारा रा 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 सरारा रा मटकी नाचे पसर की पसलिया मटकी सरारा सरारा रा रा सरारा रा तीन पे तक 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 दिन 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 पे। अरे गिड़ गिड़ पर गिड़ गिड़ पर अरे वाह गिड़ गिड़ पर सरारा सरारा एकदम दबले बले सरारा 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 गिड़ गिड़ पर सरारा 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 गिड़ गिड़ पर सरारा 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 होली गिन गिन पे गिन गिन पे गिन गिन पे गिड़ गिड़ पर गिड़ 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 पा गिड़ गिड़ पा गिड़ गिड़ पा मैया हां गिड़ गिड़ पा। अरे भैया रुक खोट क्या हो मजबूत खाए ले गाय के दूध कना कहि जी हां केना कहै छै आ रिहर्सल में अहाँ सीख रिहर्सल में गेल रही ना रिहर्सल में अहाँ फोन मारी ना कहै छु। हां रुक कहै छै कि एकटा छले। हां हां मन पड़ गेल ले सुनाओ सुनाओ। मां एक मिनट जनिया उड़ावे छै लाल घंघरी जनिया उड़ावे छै लाल घंघरी आ होली में चाची करल डटरी फिर अरे भैया दाग दाग ले दाग दाग ले सरारा सटकी नाचे पसार की पैसा लिया मोटकी सरारा सरारा कनिया नहरा में तोरा नहि छला हम थाकि गेली। मां अहाँ के जते नीक आबिया ने ओते में भौजियो सब ने गाबै छले आने डांस करै छले। एकटा के चोरवा के मन बसे कचरी का के अच्छा चोरवा के मन बसे ककरी के खेत चोरवा के मन बसे ककरी के खेत बजियो हम कहबे करै जा कनिया। हां कहे चोरवा के मन बसे ककरी का खेत ककरी का चोरवा के मन बसे ककरी का खेत आ भौजी भौजी जते हार फार भैया फूटे त फिर चलो ना देख हम जा चोला हाय लकी हां गोसाई निपा पड़ते पुआ और चढ़वा पड़ते फिर खेबी सब होली। हां खेबै फिर होली खेलब चल जेबी टाइम my के जा दियो ने थोड़ा हम जा भी लागै छै my चली त नै त मन साँझ में खेलब सुनू ना जा दियो ने my. हां ना ये एगो बात कहू कह ना तुम सामने ना नहीं कह कहू कह दीदी मैं तुम सोते होली के दिन छै हम होली दिन में बात छुपा के नहीं रख कनिया जे छै दिल में खोल के my त गोसेबे नहीं ने हां नहीं नहीं गोसेबे हम जा चल लहाय ल कुछो कहिए दे कनिया बहुरिया के देखा देलिए आना आना खाला ई सब त नहीं बुझै छले। हमरा मिथिला में एहन एहन होली खेलै छै विविध किस्म के होली खेलै छै। दियो ने थोड़ा शरम लागैत रहै छै फूल के रख छै नहीं मन होइ छै कथि कहै छै हम जा चुले हमरा सबके देखियो अपना सब गरीबे छियै लेकिन कते खुशी से जे छै से कनिया गरीबे छलियै त अपन परिवार में कते हंसी खुशी से मिल के अबीर खेललियै जे भेलै डांस गान केलियै। हां मकला त पूरा भए गेल ना गरीब छै त गरीबे जोका ही होली करबै। हां त ये छोटकी मां अपन परिवारो कनी बकले ले छै सबके। मां पहिले प्रणाम कर खुशी रह पुतो जुग जुग जीविह हमर पुतो सब दान दानाइत रहिए। देखो छोटकी है भेले भेले जे भेले यार कनी आम नहीं दह छोड़ दियो छोड़ दियो रुको नहीं या बुआ या हमरा कनी टीका लगवा दा न सबका पहिने बौआ ल से शुरू करबै बकलेलो छै त बेटा फिर बेटा छियै। हां मां एना अमीर लोक नहीं होली मनबैत हेतै तते देखियो अपना सबके जते गरीब के जते गरीब के आत्मा दिल साफ छै तते देखी देखिए मैं बेटा पुतो सब गोरा मिल के होली खेललिए ने क्या एकटा बात कहबा। हां कहू कनिया छोटकी छै ने अरे ललिया गे ललिया के चारा कते नीक लागै छै मां उ पुतो नीक लागै छै ने हम खराब तोरो तोरा तो पैघ आ छोट छै त ओकरा बेसी मानऽ पड़तै ना। हां अरे जेठ छै बर्दाश्त कएला। अरे सुन ना गे मैं हां कहियो धनिक से आना करके नहीं मनबैत हेतै अपनो के सब परिवार में मनेली केहन नीक से मनेलिए हम। हां लगा जाऊ ना अरे के रंग में हां यही छै अब होली खत्म कर अनसुन हम जा चब लहाय ल चढ़ेबो तोरा आर के सरासर करा पता और वरिया बिया त फिर दुई बजे होली शुरू जाओ मां ले इला कन्या रख दिह फिर दुई बजे शुरू हेतै होली खेलबै। भगवती घर त नीपे देने छियै आब हम जे छै से केला के पास ओरियाबै छी अहाँ पुआ सबके ठीक करू की रख दियो रख दियो आबै छी ललिया हमर होली के नया नया वीडियो देखा के आयत तो जल्दी से हमरा चैनल के शेयर करब सब्सक्राइब करब कमेंट करब हाँ घंटी ना हिलना नहीं भूलब। नमस्कार हम रूप सुनैत ई नया होली के दिन मना गेल। अहाँ सबके ई नया नया वीडियो लाइक करू सब्सक्राइब करू शेयर करू। लाल बटन के दावे लग कोई नहीं भूलब। जे कि लाल बटन भूक भूक करत, जेना कि होली दिन कते शुभ चलैया, एकदम चकामक ओहिना शुभ रहत। यदि अहाँ सब चाहे छे नया नया वीडियो हमरा लग जल्दी पहुँचत तऽ मिथिला डॉन के तुरंत सब्सक्राइब करू आ शेयर करू, ओकर लाइक करू आ कमेंट करू या लाल बटन के दबाबै लए नहि बिसरब। नमस्कार। नमस्कार, बहुत धन्यवाद।